फेर गाली दे। एक, एक, दू, तीन, तीन, चारि। ई सब पुड़िया लऽ कऽ रगड़ि दियौ ने, लऽ जाउ ने। गप सुनियो सर, केहन आवाज। एकरा करू। हँ हँ, बाबा जे अबितो लैला नगरीसँ, हँ तऽ कखन ने चलि गेल रहिता। गै, बाबाके बजबै छै? बाबा नहि एतौ। तोरा सन कुलक्षणीके जे छै ने, बाबो नहि देखऽवला छै, बाबा नहि देखऽवला छै। की भेलै बाबा? की भेलै? ए, घर छोड़ि कऽ कहिया जेबहक? हैं? घर छोड़ के कतौ चलि जेबै? घर हमर ई जो छै ने तऽ- कतौ रहि जो ना, हैं? या अपना माय माय के ओहिठाम जो, चाहे जतऽ जायके छौ। हाँ, यार दोस्त जे छौ तकरा संगे तू निकल, हमरा घर के तू छोड़ि दे, बुझलही ना? बाबू, ससुर भऽ के बाप दाखिल छथिन, एना बजै छथिन, केहनो नीक लगै जखन छै? बेटा के हमर खा लेलही तऽ कथी ससुर आ पुतहु? हम कथी? केना खा जेबै? कोनो औरत अपना घर वाला के खाइ छै? बाप रे बाप, ये हमर बेटा तऽ हट्ठा कट्ठा छल। आँय, बेटा के मना केने छलियै जे ओहिठाम बियाह नहि करै लए। कथी आँय? कहानी एकरा समझा रहल छी अहाँ? जहर देने छली है, जहर देने छली। कथी कथी तऽ कमा रहली, कथी तऽ कमा रहली? कथी दऽ के मारलकै एकरा? हाथ के खेलकै पिलकै, बस बच्चा हमर केना ने केना दुनिया आँय? से चलि गेलै। ई कालमोही हमरा शंखनी आयल, बड़ डाक नहीं आयल, डाक नहीं आयल, हमरा बेटा के खा गेल। मैं कम से कम हीन तऽ औरत छै तऽ हमर मजबूरी बुझ। कथी के औरत? कोनो औरत अपना अपना घर वाला के केना मरि सकै छै? एक माय के जे छै से ओकरा जब हे, बेटा तोरा मर जाइ छै तऽ सम्पत्ति कथी, चाही? हँ? किछो नहि सम्पत्ति चाही? बस इनका कते सबके चाही? शरण में हम आँय? आधा बाकी के सम्पत्ति लिख जिंदगी दियौ, बिताबऽ चाहै लिख छी। दियौ आधा ए, सम्पत्ति। रे मर्दावा, कथी एकरा लिख देबी कल मुही के? तू निकल। तोरा देखै छियौ तऽ हमरा जोर मारैया, तोरा देखै छियौ जोर मारैया। कतऽ जो? नहरा जो, चाहे चल जो कतौ, डूब जो, मर जो, कतौ चल जो। नहीं रो जेबै तऽ 2 दिन, 4 दिन, 2 महीना, 4 महीना, 6 महीना ला फेर तऽ एतै आबऽ। हमरा कपार दे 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 दे। हमरा दे। आँय? ओना नहि तोड़ि जेतौ। कऽ हम गे राखि देबो अखनी। गे, हाथ पैर एकटा तोड़ि दही, लू लांगर भऽ जेतै। हँ, ओकरा बाद उठा पुठा के कभी लऽ जा। हँ, दे दे। ठीके कहलियै। दे, मार मार मार। हँ। ए, ओना ओना हेतै। आब आब तू छोड़ दे, आब तू छोड़, छोड़, आब तू हट हट। दै छी हम। हरा शंखनी गे, गई गई, एक चूर पानी में डूब कर मरे छै के मार गार लगै छौ। तू चल ले जा छौ कतौ गे? हां, केहन हाल पति दी खानदान के छै गे? जखन जखन हम एकरा देखै जोर से कान छी, में एकर एकर तोरा मुँह भला देख लोग सुनत की कह? एकर मुँह देखै छी, हमरा बेटा के याद अबैया, केना हमर बेटा तड़पि तड़पि कऽ जे है से जान देलक हँ। हँ, एकरा कारण, एकरा कारण। मुँह ही तहिने गे। भाग हमरा घर से, चुपचाप चलि जा। ई एकर से करना पारै छथिन हरा शंखनी। चुपचाप ले झोरा झकर जे छौ तोहर गुजरात गदरी आ लऽ कऽ चलि जो जतन तत। जब तक हम आइए घर से तू निकलल रहे, घर में रह नहीं सकै छी। ए, बाहर का ठीक ठाक है। चल चल चल, भीतर चल, ले सामान से बन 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 बन, यदि बन देबै तऽ। नहीं, सबसे गांव प्रचार करते। आंगना में यदि कोई एलौ ना, हाँ, हमरा पता चलि गेलौ जे आंगना में कोई आयल छौ तोहर संग दै लए, तऽ ओकरा से जे करबै करबै, आ तोरा तोरा मारिए टा देबो हम। हरा शंखनी तहिने गे। चलू। ला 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 ला। हाँ। बड़ गीत गाबऽ जाइ छी? ना, मूड फ्रेश कर दे, बड़ा टेंशन रहे। ओ मूड फ्रेश केने छी, करै छियै, आ पैसा जे लेलियै से कतऽ गेलै? कोन मूड फ्रेश? हाँ, तऽ और मूड ऑफ कऽ देली। जे गाना गाबै छली भूलि गेली। ओ पैसा गाना लेने छी तऽ मतलब भूलि पैसा तऽ गेलियै, मिलिए पैसा जाए। लेकिन नहि याद, कहिया मिल जेतै से देखो, कहू ने। ऐचा पैंचा रहिते तऽ हम कखनो दऽ दिती। अच्छा। ई तऽ कर्जा हम सूद पर लेने छी ना। सुनू, कहै छी तऽ हमरा आब सूद लैके नहि है। अहाँ बहुत हमरा खेपा खेपी केली। मुड़ के मुड़े लेबै? हम मुड़ के मुड़ अभी कभी दऽ दिअ, हमरा घर में बहुत अब- जरूरी ए, है। अते बुझलियै? ओते लेकिन आब मुड़ो के मुड़ला तऽ अभी नहि दे, 1-2 महीना टाइम दियौ। 1-2 महीना टाइम तो हर मुड़ के मुड़ देबै अहाँ तऽ कहियो ने हमरा पचावे के मन या हम नहीं देब से। पचावे वाला कहियो मन ना। रही तऽ हम अखने की कहाँ कह के भागि जैती रहे। की कहना कह कह जबरदस्ती कथी कह के भागि जैती? हैया कथी कह के भागि? पचवे के मन रहे तऽ कहती नहीं दीती, हम तऽ कहै छी के देब। ओ नहीं देती, नहीं देती के तऽ खड़े पर चढ़ के ए। छिपा गाड़ देती या पंच सभा में बीच में बजा के। देखियौ, गलत बात नहि बाजू। पैसा लेने छी तऽ पैसा के पैसा लेब आ ज्यादा कुछ नहि बाजू, बुझलियै कि नहि? आ ओना बाजब ने तऽ पैसा नहि देब, बुझलियै? नहि तऽ अहाँ के दिन छी ने तऽ साइन करबेने छी, औंठा निशान देने छी। साइन औंठा तऽ हम पैसा कते नहि जगह देबै। गेलियै, कते के तऽ देबे नहि केलियै हन, अहाँके की हो गेलै? जकरा नहि देलियै तकरा, लेकिन हमरा देबै लऽ कऽ घर बेचू, घरारी बेचू, छी। मतलब हमरा ओतबे पैसा लए हम पैसा। घर घरारी बेचलहुँ, हँ, नहि? तऽ जे बेचू लाउ पैसा अखन दिअ ने तऽ प्रेम से लेबै तऽ हम सूद मुड़ दुनू देब। लाज लगैया अभी तुरंत दिया लऽ कऽ पैसा हमरा। कतऽ से हम दऽ दियौ? हमरा नहि लाज होइया, हमरा आइ तक लाजे नहि भेल हन। ओ, अहाँ किया लाज है? हाँ। निर्लज आदमी के नहि लाज होइ छै। फेर निर्लज वाला बात नहि बाजू, बुझलियै कि नहि? कर्जा खौका के नहि लाज होइ छै। कथी कर्जा खौका? करथी नहि तऽ की? कर्जा लेने छी तऽ कर्जा के पैसा देब ने, ये सूद देब ने। फ्री में तऽ नहि लेने छी। ओ फ्री में नहि लेने छी, फ्रीया में लेने छी ने। कहियो ने भगवान पर चढ़ा देबै हम। हाँ, भगवान बुझलियै? पर चढ़ाबै छै। भगवान पर नहि चढ़ाबै भगवान लऽ पर। ले, बुझलियै? हाँ, दू तीन लऽ ले, महीना में लऽ ले, देब। दू तीन, अच्छा, ज्यादा दू तीन बकवास महीना नहि में हम करू। आबै छी सबके लऽ कऽ, हमरा काल्हि के काल्हि पैसा चाही से कहि देलियै। आ नहि देब तऽ बुझि लियौ जे जा कऽ हम की करब नहि करब से ओ अंतिम की। कखन ई हरा संगी घरसँ निकलत? हँ। चाचा जयराम जी की पता नहि कतऽसँ छै। हँ। किया मुँह छुपा लै छियै? नहि नहि, मुँह किया छुपेबै? कनि तऽ जाइ घुमि छलियै गेलियै काज पीछे मुँहे, किया? अरे काजसँ जाइ छलियै। बाजल, की बात छ? तऽ बाजलहुँ जयराम जी की। हँ तऽ जयराम जी की। हँ, ई जे सुनै छी किछु किछु से शोभा दैया? ऐ, कथी सुनै छी? बेटा तऽ दुनिया से चलि गेलै। हँ। आ पुतोहु जे यऽ हँ तऽ ओकरा बेटी बना कऽ ने राखबै? नहि। हैं? ओहो दुनिया से जेतै। हैं? आओर किछो? ओहो दुनिया जेतै? हँ, जेतै मतलब एते दुनिया से। अत्याचार भऽ रहलै हन। अत्याचार? हैं? हँ, ए कथी हँ। के अत्याचार? कथी के ओकरा जे अत्याचार? दिन राति जे मारै हँ छियै, तऽ मारबै पीटै छियै, दुनू नहि प्राणी मिलके। मारबै नहि, हमरा बेटा के खा के तऽ मारबै नहि। बेटा के ओ खा गेलै? ऐ, तऽ के खेलकै? कर्म के ढूंढियौ, कर्म के। ए, करम के दिन ओहि जन्म में जे कर्म के छलै ने, ओहि जन्म में अहाँके मिलल हन। आब जे अन्याय करबै अहाँ हाँ। पुतोहु पर, हाँ, हाँ। फेर ओहि अगला जन्म में भोगऽ हाँ, पड़त। अच्छा तऽ सेहो कौआ सोचि लिअ। कौआ के शराप नहि बेंग मरै छै, नहि अच्छा, बुझलियै? अच्छा। ई जन्म आब ओ दे- युग नहि छै। सुधरि जाउ। हँ, सुधरले छी सुधरि हम। जाउ। सुधरले। शर्म करू, शर्म। आ तों बौआ सुधरि जो। दोसर घर में की होइ छै ताहिमे ताक झाँक नहि कर, बुझली ना? ताक झाँक। हाँ। यहाँ अपना नहि घर में की होइ छौ से देखी ना। हाँ, ए, अपना घर में हम अपन हैं? अहाँ ट्रैक्टर अपन निहारू। हैं? हमरा की अहाँ कहै छी? अपना घर में हैं? देखी ने जे पुतोह के की दशा करै छै हमरा तू जे। पुतोह नहि तऽ अहाँके पुतोह जे करबै ने, तऽ कहलकै अहाँके जे- भगवान मान पुतोह अहाँके। हम रखिए या नहि रखिए, हमर पुतोह अछि, हमर बेटा मरल, हम ओकरा रखबै कि नहि रखबै? मारबै पिटबै, तो बाजऽ वाला के रौ? हाँ? के बाजऽ वाला? गांव के समाज के आदमी व्यक्ति छी, हमहूँ एक सदस्य छियै ने यौ। घंटा बाबाजी के घंटा घंटा समाज। बाबाजी के। हैं? ए बेसी लब लब करबै ने हाँ। तऽ नेहन नाच देब ने, जाइत पाय सब लौआ बम सब बाँटि देब, बुझि गेलियै? जाइत से बैठ देतै हमरा। सब से बड़का बाँटि देब। कलामी ए, आदमी छै। मरल रहबै हाँ। आ कोई उठबै ले नहि जायत, रे, बुझलियै? सुधरि जाउ। सुन ना, नीक बात कहै छी। कहलकै कि मरला आगू डोम राजा। पाइ देबै ने? पाइ छै ने? हाँ। हाँ, तऽ सबटा डोम छै। उठबै लए। जो ना, जो ना, जो ना। अखनो- कथी अखनो करै छै? मौका है, सुधरि जाउ। मौका ओते सुधरि काज जा। नहि करियौ। हमरा घर कनिया, की करै छियै? कत्ता झाड़ै छी? बैसल। कुछ पसारने छलियै? ना, गोलरी छलियै से बाड़ीमे धऽ के एलियै। अच्छा, की केना, ठीक छी? ठीके छै। की होइया? जेना बुझाइया मोन तोन खराब यऽ, की होइया से कहू ने। माथा दुखाइ है? माथ की दुखत, तकदीरे दुखाइ छै। तऽ की भेल कहब तहन ने, से कहू ने, बुझबै। तकदीरमे तऽ भगवान आगि लगाइए देलक, ई तऽ सब बुझै छै, से कहू। एक दिन बिगड़लियै दीदी तऽ घरवला हमर मरि गेलखिन। हँ। दोसर दिन बिगाड़ले छियै जे हमर सास ससुर कहै छै घर छोड़ के जाय लए, कतऽ जेबै? अरे तऽ दिन की बिगाड़ने, देखियौ जकरा भाग नसीबमे जे लिखल रहै छै ओ होइ छै, तऽ ओहि लए की करबै से कहू नैहरो पहिने। सासुर जे आँय? जेबै तऽ किछे दिन लए जेबै ने, कहै छी सब दिन लए चलि जाउ। सब दिन लए किया जेबै? ई घर अहाँके नहि छी? अहाँके घरवला नहि बियाह कऽ अनलक? बुढ़बा आँय? सासुर भऽ के कहै छी रहि जो, कतौ चलि जो। बुढ़वा के लाज शरम नहि छै तऽ बुढ़िया नहि कहै छै जे तू किया एना करै छियै? बुढ़िया तऽ चार चार हाथ ओकरो से चार स्टेशन आगाँ रहै छै। आरो नागिन बनि गेल छै। ओएह ने, नागिन बनने से नहि होयवला छै। अहाँ रहू घरमे, कतऽ जायब से कहू पहिले। हुनका तऽ हेबाक चाही जे बेटा हमर चलि गेल तऽ बेटाके बदला हमरा पुतोहु अछि, ओ हमर बेटा अछि, से पहिले कहू। एकर ती मुँह मलिन तऽ बुझाइते नहि रहै छनि। अहाँ केहन भेल छी आ ओ केहन भेल छथिन हमरा से कहू पहिले। हमरा कहै छी कि तोहे खा गेलै हमरा बेटा के। अहाँ किया खा गेली? ओ अपने खा गेलखिन, बुझलियै? अहाँ किया खा जेबै? कानू नहि। ई तऽ कते कानै छै। ई करतै कि नहि करतै? है पुत्र भऽ कऽ से बुढ़वा के हाथ तोड़ि गेलै ने, तोड़ि दै छी, मारै है तऽ नहि किछु सरिया के पकड़ि लेब आ चूर दऽ बढ़िया के। प्लास्टर भेल रहतै ने तऽ नीक हेतै, बुझलियै? ए। से कहू। ए। की है, आबि गेलै देखियौ। मतलब इएह उपदेश दै लए आयल हक? हँ। की की आँय? उपदेश दिया? ई मारथिन पकड़ि कऽ। आँय? नहि, हिनका नीक लागै छै नहि, हाथ नहि। छोड़ै छथिन ससुर हे, भऽ कऽ। लक्षण कनिकबो नहि जतऽ। कनि लक्षण कनिकबो नहि बदलबा अपन हैं काल के ये चुगल खोर लत खोर बत खोर हैं एतबे काज रहि गेल छ हैं एतबे एतबे काज रहि गेल छ कि दोसर के घर में जाके ताक झाक करी हैं छपैक के हेलै हमरा घर में आबि कऽ हमरा हमरा घर में आबि कऽ अथी करै छ आ छपैक कऽ हैं बेशरम औरत नहि तऽ हमर पुतोहु छै हमर पुतोहु छै के साल बाजत के साल बजा के ला ना हे बजा के ला ना बजा के ला ना बजा के ला। निर्लज आदमी निर्लज गे तोरा से निर्लज तोरा से हैं? कते घर के बर्बाद केने हेबे तू हैं? कते घर के बर्बाद क के अपनो घर के बर्बाद करै छी आ सब तू हे हैं? निर्लज जा कहाँ एकरा से उपदेश लै छ लाज शरम के हैं? पता नहि छै गाम के महंत छै हैं? गाम के गाम के महंत छै सरपंच छै हैं? दोसर नहि छै निर्लज आदमी के निकलि जा हमरा घर से जाते छी गे गाम में की इज्जत छौ तोहरा हैं? की इज्जत छौ सब जानै छौ भाग ना जो ना बुझै छौ निर्लज जा कहाँ हम माय के खोजे आयल छलखिन माय के खोजायल छलै हँ आँय माय के खोजायल छलै हँ हमर शिकायत है हमर शिकायत है हमर शिकायत है हमर शिकायत हमर शिकायत पैर तोड़ पैर तोड़ दू तोरा हमर शिकायत आँय आ की कहै छलौ बान्हि कऽ किया ने मारै छी बुढ़बाके आँय चोटी पकड़ि कऽ किया सबटा सुनै छलियै हम आँय हमहूँ कहै छियै कि रास्ता पेरा लोक हमरा जे एते बात कहैया ई जाबे ककरो कहैत नहि हेतै कोनो नहि अबै छै अङ्गना। कोनो नहि अहिना लोक बुझि गेलै अहिना बुझि गेलै अहिना बुझि गेलै आँय निकल हमरा घरसँ निकल निकल हमरा घरसँ चल भाग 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 कतऽ जेबै बाबू जतऽ जाके छौ डूबि जो मरि जो हँ हमरा जे- एतै रहऽ देत एहिठाम रह देबौ गे कथी लए मरै लए चाहै छै भाग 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 कपार फाड़ि देबौ भाग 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 काल टिल गेल हँ बाप रे जाबे तक हमरा घरमे रहतै एकरा देखै छलहुँ आबिते मातर ब्लड प्रेशर तेज भऽ जाइ छल हमरा हमर बेटाके खा लेलक या हमरा खायत रह पूरा गाममे घिना कऽ राखि देलक जेम्हरे जाइ छी लोक कहैए पुतहुके किया मारै छियै पुतहुके नहि कहै छियै नहि कहै छियै एहि बुढ़िया कतऽ गेलै आइ कतऽ छी ए आ एकरो 4-5 लाठी मारबै घीच कऽ ई जे घरमे रहितै अङ्गनामे आँय तऽ हमरा अङ्गनामे कोइ आयत ककरो हिम्मत भऽ जायत ए ललमुनिया काकी ए की बौआ आउ आउ इधर की जते प्रेम से कहै छी की भेल बौआ की कहै छी बौआ हमरा बड़ नीक लगै है लेकिन कोनो बात जे दोसरा के लोक के मुंह से सुनै छी तऽ बाप रे खून खौल जाए कथी केकरो कुकरूम केलियै हन की कि कुकुरुम- कोनो अहाँके घर से कुछो चोरा के लऽ एलहुँ कुकरूमे करै छी आगे पुतोह के जवन दशा करै छियै जे अहाँके उचित बुझाइ है पुतोह के दशा करै छै हमरा जे- घर के कहानी जे छै से अहाँके कोन मतलब यऽ यौ आ हमरा- दोसर के घर केना परिवार ने मतलब रहतै गाँव घर के आदमी छै तऽ मतलब नहि रहतै अहाँके माय के भौजाई में होइया कुछो तऽ हम जाइ छी देखै लए आ हमरा माय भौजाइ में होय कोई जाने है कोई आँय, बुझे कोइ कुछो जानै छै अहाँके तऽ भरि गाँव जाने है कथी जानै छै भरि गाँव कि मारै छी अहों मारै छी केना अहाँके जानै घरो छै? वाला मारे है घंटियो आइयो कका मारे बौआ, है अहाँ सोचियौ तऽ जाहि माय के बेटा चलि जेतै दुनिया से ओहि माय के जे छै से की कोइ के लहरेतै हँ, सएह आ ई मौगी बुझियौ। कलछनी हमरा जे छै डाकनी आबि गेल अहाँके- हमरा बेटा के सवेर सकाल खा गेल अहाँके आँय? बेटा जे मरि गेल तऽ अहाँके ओ शोक में रहैके चाही कि आब इएह पुतोहु भेल आब ओकरे लऽ के रहै छी आब उल्टे मारै छी आब पुतोहुओ जे मरि उड़ि जायत तब की करबै मरि गेलै मरि जाओ ए, मरि लेकिन जेतै, हम मरि जायत। जेबै लेकिन जीवन में नहि हम बौआ समझबै जे हमर बेर पुतहु छी हे, ज्यादा हमदर्दी देखबै छी तऽ लऽ जाउ अपना घर हम किया लऽ जेबै नहि एहनो लऽ कहीं जेबै तऽ भेल बजबो हन? नहि करू तऽ ओकरा बढ़िआँ से रखबै आ नहि रखबै तऽ हम लोकके लोकके आबै छी आ तब ये वहीं पर होत अगर लोग के लऽ के अयबै अगर हाँ। केकरो कहबै तऽ बहुत खराब बात नहि तऽ हम जी पकड़ के काटि ए लेब जी पकड़ के बड़ा तऽ से इएह देख बात पर लेबै, देखिए हाँ, लियौ जाउ ने। अन्याय होइ छै जे पुतोहुके मारतै देखियौ तऽ की कथी अन्याय होइ छै अहाँ अपने मने बजै जाइ छियै असगरे हम अपने मने नहि बजैत जाइ छियै गाँव समाजमे रहि कऽ ई सब की करै छथिन से कहत पहिले किछु आँय? बुझबै तखन ने कुछो नहि बुझलखिन हँ कथी करैत खाली चौक चौराहा रहै छथिन घुमैत आ ताश खेलैत हँ ई अच्छा घंटी ओ बुढ़वा हम हाँ याद आबि गेल हाँ घंटी बुढ़वा नहि छै ओकर हाँ। बेटा खतम भऽ गेलै से तऽ सब जानै छै अरे की हाँ? कहै छियै हमरो भेटल रहै ओ घंटी बुढ़वा हाँ आ सारा बात समझलियै ओ तऽ हमरे पर बरसि गेल बरस गेल अहिना ते अंगना गेल छलै तऽ सजमनि बिया लए बजबो नहि केलियै जे सजमनि बिया लेब कनिया तते काना बाजऽ लगलै ओ बुढ़िया नहि छलै अंगनामे झुलनी जे छै से आ ओ की कहै छै बुढ़वा एलै हन छपकि कऽ सुनै छलै हम कहलियै हन जे मारै है तऽ देखथुन कते काल लाज करतै ककर आ इज्जत कते काल करतै आइ हमही जे 10 दिन मारबै अपना बेटेके आ नहियो गलती करतै तैयो तऽ बेटा नहि हमरा मारत से पहिले कहू तऽ तेनाहिते बेटीके मारबै आ जबरदस्ती मारबै तऽ नहि मारतै तऽ इज्जत कते काल करतै तऽ कहलियै हन अहूँ जे उठा कऽ बजारि देबै ने एक दिन तऽ हाथ पैर टूटि जेतै तकर आदत छूटि जेतै जे नहि मारत तऽ बुढ़बा छपकि कऽ सुनै छलै ताहि खातिर एते झगड़ा केलक आ अङ्गनासँ हमरा भगा देलक आ जाउ हमरा अङ्गना टपिया नहि कहियो अरे एतना के दुनू बढ़ल प्राणी चढ़ल तऽ छै। एते बदमाश है एते बदमाश है तकर जवाब नहि आ ओ लड़की एते सुशील है तकर वर्णन नहि कयल जाय एते- सुशील छै तब ने एकर पाग पगड़ी रखने छै तऽ डोमा घर एकर पगड़ी चलि गेल रहितै एते दोसर दिन। औरत नहि? जे रहितै तऽ ओ तऽ भागि जेतै एते मारपीट करे से वएह ने वएह है जे ओकर कहलियै इज्जत रखने है इज्जत प्रतिष्ठा रखने छै बुझलियै? उल्टे ओकरा लाठी लऽ लऽ कऽ मारै छै तैयो नहि? जुल्म करै छै हमहूँ समझली छल बुढ़ा के लेकिन हमरो जे है से उल्टा सीधा समझेने बजि से नहि होय वाला बुझलियै? छन 10 गोरा ई सब मर्द पुरुष छै 10 गोरा मिलौथ विचार करौथ अपना में आ जाउथ मुखिया सरपंच के लऽ कऽ ओकरा घरे आ कहथुन जे किया केना अहाँ करै छियै अन्याय जे करै छियै एहिसँ संस्कारहीन हेतै आइ उ करै छै काल्हि मने कोन घर आगि लगतै से नहि बुझथिन ककरा घरमे की हेतै आइ हमरो घरमे हैत ओकरो घरमे हेतै सबके घरमे देखथुन दिन अपन कोइयो नहि देख एलै हन जे ककरा घरमे की होतै या नहि होतै ककर दिन के केहन हेतै या नहि हेतै ई से। कहनाम तऽ अहाँके जायज है आ सही बात है ई सब कहलखिन। बात बुझलियै अगर मिलै छै फेर दोबारा तऽ दूगोरा हम कहै छियै आ कहि कऽ हाँ। जे समझा के देखै छियै नहि समझ आगे को प्रक्रिया होतै हँ मेरे देश की धरती हो मेरी देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती मेरे देश की धरती हैया घंटियो काका मिल गेल हो हो रुका रुका बड़ा धर फड़ा इधर इधर, नहि एखन हमरा बड़ दोसर हम बुझै छियै तोरा हमेशा कामे रहे है रुका काकियो मिल रह तोर घरवाली ओकरो कुछ कहलियै तऽ हमरा पर बमकलै हमरा तऽ शक होइए तहूँ नहि बमकि जा कहीं हे कथी भेलै जे बमकि जेतबै है हाँ। की बात छै गाँव समाजमे जे एना तू करै छौ नटंकी टाइपके ओ ठीक लगै तोरा है, कथी ने टंकी रे हाँ तऽ तू अपना पुतोहके के मारै छह एते अच्छा अच्छा से बात छै से बात नहि तऽ कथी तोहर के बहिन हेतौ हैं? बहिन ने भौजाइ होते हमर हैं? भौजाइ छौ हाँ। हैं? हूँ। तऽ कहियो एलही पूछै लए जे भौजाइके किया दिक्कत होइ छै तऽ वएह तऽ जाइ छलै पुछही लए आँय? आ हमरा बेटाके तोहर भौजाइ केना कऽ मारलकै से नहि पुछलही आँय? उ मरल कहान तोहर बेटा तऽ अपना मौत से गेलै ने हो ओकरा मतलब ई ठोठी दाबि के तऽ नहि मारि देलकै ए घरमे जे कोइ कुलक्षणी आबि जेतौ हँ तऽ घरके कोनो ने कोनो सदस्यके जे छै चिबा के खाइए टा लै मतलब छै। तोरा लिए उ कुलक्षणी हँ है हँ तऽ हमर पुतोह छै ने हँ। तऽ हम ओकरा मारिए पिटिए गारि दिए किछु दिए ओहिसँ हमरा नहि हँ, मतलब। कोनो मतलब नहि केना नहि मतलब हे, ककरो घरमे हम झोंकै लए जाइ छियै नहि झके ले जाइ छै तऽ एहन गाँव समाजमे एना नहि करह मरिए उरिए जेतै तऽ फँसि जेबह तोहूँ फंसबह हमहूँ फंसबै मरि जेतै तऽ देखल जेतै ने गलत बात बजै छौ। मरि जेतै देखल जेतै एना- आ एकटा बात दोसर के घर में हाँ। ताक झाक नहीं करी बौआ सेहत गांव नीक समाज नहीं में रहतौ दोसरा के हाँ। घर में लोग देखबे करे ओहो देखे ओहो देखे हाँ, हाँ। आ एना करबह ना तऽ हम पर पंचायती लाबै छियै बैठेबह बहुत गलत कऽ रहल छह ए जते छूट दै छियौ ने बेसी हाँ कथी के तू अखन छूट दै जने छह? में कठार भेला है ततबे पर तें दुआरे हम कनि हाँ, तऽ बढ़िआँ से ततबे समझाबै पर छियै रह। तोरा से बुझली मरे ना? छियै ना तऽ बता दितियै रहे बता देती आरा बूढ़ सूढ़ छह लिहाज करै छियै प्यारे से समझाबै छियै हाँ आ नहीं तऽ कथी उखाड़ि लेता ना तब तऽ कथी गर्दन उखाड़ि पकड़ के दाबि दितियै रहे तब समझ गर्दन जेतै एके पकड़ि बेर कऽ में। दाबि दै छै हिनकर जेना कि डाक चलै छै डाक गर्दन चलै। पकड़ि कऽ जो ने अपन काज करना तोर कथी चलै अपना है? घर अरे अपना देखाबै घर छियै तोरा हम। देखा दै छै अरे बाप। ये सुनसान जगह पर अकेली औरत क्यों रो रही है और इसे विधवा भी लग रही है सुनो ए उठो उठो क्या कर रही हो यहाँ पे क्यों रो रही हो आ अपना नसीब पर कनै छी नसीब पे रो रही हो क्यों क्या हुआ है सास ससुर घर से निकालि देलकै घर से निकाल दिया विधवा जी नहीं ले कहै अरे छी, विधवा हो तो क्या हो गया किसी का पति जो है जवानी में मर जाता है किसा किसी का पति जो है बुढ़ापा में मर जाता है तो इसका मतलब क्या उसको जीने का अधिकार नहीं है समाज में रहने का अधिकार नहीं है नहि छी। तहन घरसँ बाहर कऽ देलकै। हमर सास ससुरके कहना छी कि तोहे हमरा बेटाके खा गेलै, हमरा घरसँ निकालि देलकै। कतऽ जेबै हम? बताइए, दुनिया कहाँ से कहाँ गया। अब तुम लोग जो है इसी चक्कर में तुम लोग गांव समाज के पीछे पड़ी हो, इसीलिए तुम लोग इतना पीछे पड़ी हो। अच्छा ये सब छोड़ो, तुम्हारा घर कहाँ है? तो चलो चलो मेरे साथ घर चलो। निकाल देने छी, हम नहीं जाओ। अरे हम है ना, हम तुम्हारे साथ चल रहे हैं। बहुत मार मारे है, अहाँ की बुझबै? अरे मार रहा है तो हम है ना, हम जाएंगे वहाँ से, वहाँ पे सवाल जवाब जँ करेंगे ना। हमरा संगे जेबै तऽ आओर आग बगुला भऽ जेतै हमर सास। कुछ नहीं कहेगा। जिस तरह मैं देश को रक्षा करता हूँ, उसी तरह देश में हर जनता को रक्षा करना मेरा फर्ज है। किसी को दुख और तकलीफ में मैं नहीं देख सकता, इसलिए तुम चलो मेरे साथ, चलो अपने घर। अभी मैं दिखाता हूँ तो अपने सास ससुर को, आओ। जे दाय, लेकिन ई काम तऽ अहाँ बड्ड नीक कयलहुँ, जे कयलहुँ से अहाँ नीक कयलहुँ, जे आब ई काल कंटके सुनू ना, भगा देलियै, नीक कोइ कयलियै। यदि पूछे ना, हाँ, तऽ कहबै चलि गेलै, अपना घर गेलै। गे दाय, गे दाय। हाँ। हम कौन चल गया? कहाँ चल गया? हाँ, तुम दोनों मिल करके यही सब करते हो? अहाँ और अहाँके साथ ई। अरे ये रो रही थी सुनसान जगह पर जंगल में, इसको पकड़ करके लाए हैं। इसका पति मर गया तो इसका मतलब क्या? ए, कनिया कतऽ चलि गेल छल? हँ। कनिया। ए बुढ़े गिरीट के तरह रंग मत बदलो, ठीक है ना? तुम्हारा सारा हकीकत मुझे पता चल गया है। तुम दिन रात इसको कनिया मारते एना हो, घर पीटते छोड़ि हो, कऽ कतऽ प्रताड़ित चलि- करते हो। हम सब सर, हम सब एहिठाम तकै छलियै जे कनिया कतऽ हाँ चलि सर, गेलै। अहाँ तऽ बुझै छियै जे दूरा बथाना पर चलि गेल रही हम दुनू प्राणी, आ कहलियै रऽ कनिया जे सब कऽ लेब खाना पीना बना कऽ, अहाँ पहिले खा लेब तऽ हम आर कखनो अयबै तऽ खैबै। झूठ किया तऽ बोलते बुझै हुए छियै- शर्म नहीं हो रहा है? शर्म नहीं आ रहा? छी, झूठ नहीं डूब के बोले। मर जाना चाहिए। औरत के नाम पर तुम कलंक हो। सर, झूठ नहीं बोले छी। आइ हाय, एक माई के बेटा चलि जेतै तऽ बुझबै माय अरे के तो की- बेटा मर गया तो इसका मतलब ये तो नहीं कि यही मार दिया, जहर तो नहीं ना खिला दिया, फांसी तो नहीं ना लगा दिया। लेकिन कल मोहि आँय? राखनी छै हमरा बेटा जा के मारि दही तकरा देलकै। बाद तोरा हाँ, हम हाँ, या। कुटै छियौ। भने अहाँ एली, ई दुनू मिल के आप लोग कौन मार मारे। हम ग्रामीण है। आप लोग कौन है? हम लोग ग्रामीण है। ग्रामीण है, गाँव के। ग्रामीण है तो गांव घर में ये सब अत्याचार हो रहा है किसी की बेटी पर, किसी की बहन पर, आप लोग आंख फाड़ फाड़ के देखते रहते हैं। मत पूछिए सब सर। समझाबिए, एको बेर ने बात बुझे। मारि कथी देखबै? एक दिन कनिया लगबै एलियै से ई बूढ़ो रह ततेक लड़लै हमरा से जे भगा देलक अंगना से, सर, ई बुझलियै? झूठे कहियै, भरि गाँव के झूठे कहै छै। ए, चुप, सबके घर उजाड़ै छै, कुटनी कुटनी बुकनी छिटै वाली। वो तो समझिए कि मैं सही समय पर आ गई। ये बेचारी रो रही थी वहाँ पर, कहीं मर जाती आत्महत्या कर लेती। हम कहै छियै हे, कथी लए झूठ बजै छियै? हम कहलियै हमरा कथी लए झूठ बजै छियै? सुनिया सर, कनिया ई बुढ़वा के दियौ कनि चारि डंडा कसि कऽ, ई बुढ़वा के, बुढ़वा के दियौ, दियौ, तऽ बहुत बदमाश है ई बुढ़वा, बहुत आप लोग हल्ला गुल्ला नहीं कीजिए, हल्ला गुल्ला आप नहीं कीजिए, ठीक है? हम है ना, कहाँ के रहितन। हम है ना, जनता का सेवा करना मेरा फर्ज है। जिस तरह देश का सेवा एकर करते सेवा हैं करी उसी कर तरह दो, चारि डंडा इधर इधर आइए, इधर आइए, हाँ। इधर आइए, अभी कते प्यार इधर आइए। कल मुँह तू जे बोला लेली हँ सिपाही सबके से तोरा खाली जय देखतो हम तोरा भुस्सा कस के पिटै छौ। ए, आंख में पट्टर बांध रखा है, हैं? मैं क्या हूँ तुमको समझ में हम नहीं आ रहा, ओकरा दिख नहीं समझेबै रहा तऽ है? हमरे गाली बात दिया ई। तऽ अहाँ अहाँ कथी छी सर? फौजी है फौजी, हम देश का रक्षक है। चिन्हबो नहि करै छै। सर, ठीक छै, गोर लागै वो छी। सब छोड़ो। करके देखिए तुम लोग चाहते क्या हो? ये घर से बाहर निकल जाए, ये हाँ, बेचारी पूछिए। विधवा कहाँ जाएगी, किसका हाथ थामेगी? सर, शपथ खा के कहै छी, कहलक हम नैहर जायब, कहलियै पहुँचा देब, हम अपने मने निकलि गेलै। ये बेचारी कहीं काम काज भी करने के लिए जाएगा तो आजकल का समाज इतना गंदा है, इसको नोच कर खाने का कोशिश करेगा। सर, तऽ हम हाथ जोड़ के इएह कहै छी जे हमर बेटा चलि गेलै दुनिया से, जब बेटे नहि तऽ पुतोह कहाँसँ? हम पुतोहके लग रहि कऽ की करबै? हाथ जोड़ै छी, हमरा नजरके सामने से हमरा घरसँ ई दूर चलि नहीं, जाए। पुतोह के कहाँ की गलती जाएगी? है? मर जाए। हैं? मरि जेतै, नैहरा चलि तऽ जेतै। अहाँ कतौ कहै दूर। जेतै कतऽ? हम घर कहू द्वारा सर, करी भेलै। सर, हम कहू, हमर बात मानबै? हम सब चाहै छी जे अखन एकर जिंदगी जान सब बचल छै, आँय, ई अरे कतौ दोसर बियाह कऽ ले कतौ वही जा तो मैं भी कहना चाहता हूँ, कोई अच्छा सा लड़का देकर इसका शादी कर दो। उम्र ही क्या है? जा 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 सर, हम केना बियाह करबै? ई चलि अरे जेतै क्यों नहीं नैहरा। कर सकती हो? तुम्हारा पुतहु है ना, बहू है ना, पुतहु के बेटी तुम मांगना। सास हो, एक माँ समान हो, ये पिता समान है। कन्यादान कर दो, किसी के हवाले कर दो, संस्कार कर दो। एगो बात सुनू। एना बजै छै, अहाँ दुनिया बियाह तऽ करबै? जे छै समाज लोक तऽ नहिये ई बात आइयो सुनती सर। तऽ देश के अहाँ रक्षा करै छियै। अहीं कोइ उपाय लगा दियौ सर। अहीं कोई उपाय लगा दियौ अब सर। हम क्या उपाय लगावे? अगर आप लोग को बुरा न लगे तो मैं एक बात कहना चाहता हूँ कहियौ, कहियौ सर। कि वैसे मैं भी कुमारा हूँ, मैं भी शादी करना चाहता था कि कोई गरीब घर की लड़की हो या गरीब घर की बेटी हो, उससे मैं शादी कर लूँ। तऽ अहाँके कहै के आ मतलब? बेचारी अबला नारी है, तो इसका मैं हाथ थामना चाहता हूँ, अगर आप लोग को बुरा ना लगे। बहुत सारा बढ़िया बहुत विचार महान है। सारा। बहुत नीक सर बात अहाँ कहलियै। फौजी साहब, अहाँ देश के रक्षा करै छियै आ एक विधवा औरत से अहाँ बियाह करबै। तो क्या हो गया, हमको भी तो घर परिवार चलाना है ना, बस बहुत बढ़वाना नीक है ना। विचार। बड़ी महान छी सर अहाँ। फौजी है तो क्या हो गया। हमरा आपत्ति नहीं है सर। ठीक छै, हाँ, कोनो सरकार का आपत्ति आपत्ति नहीं तो हमरो आर के आपत्ति नहीं। हमरा हमरा तो ठीक है, अगर अगल बगल में मंदिर है तो चलिए मंदिर पे शादी कर लेते हैं, नहीं तो यहीं पे तो सबके सामने। हम सब साक्षी छी ने, यहाँ कऽ लिअ। आ तऽ सिन्दूर मंगवाइए। सर एहिठाम समाज के सामने में अहाँ अगर सिन्दूर मांग में मंगाइए। सिन्दूर दऽ दियौ आ इधर। तकरा बाद अपन धूमधाम से करैत रहब। तुमको कोई आपत्ति तो नहीं है ना? सर बहुत अच्छा। कोई दिक्कत नहीं है ना? तुम खुश हो ना? चलो ठीक। चलिए। बहुत बढ़िया बात। लिअ सर, आइ हमर तऽ जे जिंदगी भेलै हमर बेटा चलि गेलै, लेकिन अहाँ जाउ एकरा साथ शादी कऽ के जहाँ जेना खुशियाल रही कलमुही डाकनी। चुप। फिर गाली दे। 1 1 2 3 3 4 सब पुड़िया लऽ कऽ रगड़ि दियौ ने, लऽ जाउ ने। गप सुनियो सर, केहन बजै पुड़िया लऽ कऽ प्रणाम करू। रगड़ि दियौ। आब ओ खुश हेतै कहाँ से जे बेचारी के हो गया, चलो। एकटा अंग लागि गेलै। आप तुम लोग का हम टेंशन तीनों संगे हमेशा में तो हमेशा खुश के लिए रहूंगा, खत्म हो गया, हाँ, ठीक लऽ है? जाओ। आप तुम दोनों चैन की जिंदगी जियो। हाँ। चलो लऽ जाओ अब ये सर, मेरे अपना घर की घर। इज्जत रोटी बेल हुई, बेल के मैं खाइत अपने रहो। घर ले बड़ा जा खुशी बढ़िया से लगल। राखबै। नीक विचार चलू छलै। अपना सब। आ कहियो अच्छा छियै आब रह बढ़िया से फैल से। तोरा पेंशन रहबै तऽ की?